हाँ ए देखी देखी हाँ हो चल कम से कम तू हो सा ठीक ठाक से चल ठीक ठाक से चरे जाए जो हमरा हरान न कर बाप जिंदगी में हम बकरी चरैली जे चराए बकरी किस्मते फूट गेल तब हम की करब आय किस्मते फूट गेल तऽ की करब एक टुकड़ी रोटी भिनसरे खैली आ तखन से हमरा खेतमे बकरी तखन से चराबैत चरबैत घूम ए हे देखी देखी घूम हे हे घूम ना तू सब और हमरा माथा खाइत रहै छै एक तऽ और हमरा कपार जरल है ओहि पर से माथा खो तू की बोलै छै भे मे खो ना बजराहा के बिस्कोसी काका छौ हो काका गोर लगै छियै हम लऽ लिअ ओ लाली खुशी रह खुशी रह आब हमरा बिस्कोसी न कह हमरा शरम होइए ई बात बोलै छ तऽ की भेलै जे आब हम बिस्कोसी रहली इहे हमरा रुपबा रहल कोट पैजामा हमेशा एतऽ की करै छौ तू की कहियो बाजा ना काका शरम होइए हमरा बाजैत बुझलहक एतऽ की करे आयल छौ से अरे बाजा ने। की करबै जे लिखलाबा है से भोग रहल छी एहि जलममे न ओहि जलममे लोक कहै छै लेकिन हम एहि जलममे भोग रहल छी तबियत नहीं ठीक छौ की तबियत ठीक है बुझलहक हाँ बकरी चरबै छियै काका की कहलौ हो हो की कहलौ बकरी चरबै छौ तू तै ने कहलियऽ ई सब बकरी तोरे छौ सबटा एगो न ई हमेशा देखै छै दू दर्जन बकरी खरीद कऽ आन देलकै दुनू छोरबा गे माय आ दुनू छोरबा कहै छै हमेशा बकरी चरबैत रह चरबैत रह तब तोरा खाय ला देबो दूगो रोटी तोरा काका एते बड़का राजपाट एते बड़का तू बिस्कोसी बाबू कहबै का तोरा डरे तऽ गाँवके आदमी की कहै छी कुत्ता बिलाइ थर थर कँपै छलै नहि आँय? बाजू आब नहि बाजू बीतल बात नहि बाजू कुछ नहि रहलियै हम ई केना भेलै कुछ नहि रहलियै केना भऽ गेलो ई सब की कहियो बात अगर उखाड़ रहल छौ बौआ अगर उखाड़बै तऽ बुझाइए हमरा जे ई दिलके बात जे निकलतै रुआ रुआ फो फो हमर अलग जाइए कहाँ न हम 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 तऽ गाँवके बेटी तऽ तोरो बेटिए जकाँ छियौ की की भेलै तोरा तऽ सब चीज बात मालूम रे हमरा कोन चीज के कमी न 20 बीघा के खेत हाँ। 20 कोसी नाम हो तऽ दूरा पर पाँच गो सात गो धान सर हाँ। टेलर से चार गो हाँ, बात भेलै जे एकाएक हमरा न जे दुनू आँखिमे मोतिया बिन एगो बीमारी न चलल रे ए, दुख के आँख आगे खराब भऽ गेलै, हाँ, हाँ। दुख के आगे में रुपैया की हाँ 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 रुपैया के आगे में दुख दुख की की हाँ छोड़वा सबके कहलियै रे छोड़वा सबके हाँ बौआ कम से कम एते संपत्ति रख देलियो कम से कम आँखो तऽ बना दे हमरा आँख एहन आँख आ पीठ एहन चीज छै काका कि दोसरे के अधीने छी पीठी हवा तो तो अपने हवा नहीं सकै छै आँख खराब होतो तऽ अपने हाथे किछु टोहिया नहि सकै छह तो ई दोसर के अधीन के चीज भऽ जाइ छै तऽ दुनू आँखमे भऽ गेल रहो दुनू आँखिमे तऽ की भेलो भेलै कि वही लहान लऽ गेलै हाँ लहानमे जाकऽ दुनू आँखिके ऑपरेशन करबैलक करबा देलको आ करबा कऽ आँखिमे तऽ पट्टी बान्हि देले छलै हाँ एक हफ्ता तक बेड रेस्ट के रे सुनलियै हाँ ओहिमे डॉक्टर करऽ पड़ै छै सरबा ओहिठाम से ले कऽ कोर्ट तक यार चलि गेल आ ताम झाम कऽ कऽ सबटा जमीन जथार हमरा नाम से माने जे रहल दुनू छोरबा अपना नाम पर कर लेलक तोरा से औंठा ले लेलको लऽ लेलक गे माँ गे अरे औंठे लऽ लेला तोहरे संपत्ति न होता हाँ, तोरा बाप मरला के के बाद तो- हैं, बेटा के बेटा के। बेटा के अर्जल पोता के तऽ पर पोता के हाँ। ई संपत्ति कहीं जाइ छै रे तोरे ई तऽ होता दुनिया के परंपरा छै जे जेना आयल छै तेना ओकर हक बनतै ओकरा- ककरो बेसी ककरो कम कम बुद्धि कम ओकरा मन जे बाप मरत तऽ कपार पर लऽ कऽ चल जायत एना कहीं भेलैया अरे लेलक तऽ लेलक जमीन अरे सब चीज तऽ तोरे होतल लऽ हाँ लेकिन बैठियो कऽ दूगो रोटी तऽ ठीक से खियाइत रह खाना नहि दै छौ खाइयो ला नहि दै छै दूगो रोटी दै छै काका आ भरि दिन बकरी चरबै छै ओ दिन हम देखने छी काका कि तोरा दूरा पर माघ महीना चार चार ढकिया लिट्टी से खाई आ कोन बहुत पोता चौगिर दी के नहीं जाई और तोरा दुहारी पर खाए तोरा दूरा पर बैठ के अपन निकाला। काका की करबो, एहि जन्म में सब होइ छै, ककरो बिगाड़ नहीं रहो तो, लेकिन एहि जन्म में नहीं बिगाड़ने रहो, पिछले जन्म के बिगाड़ छो। तोरा बेटा के सोचा के चाहियो कि बाबू मरि जतै तऽ सब किछु तऽ हमरे दुनू भाई के होय। एहन नहीं करऽ के चाही। एतबा खाना नहीं दै छौ नीक जकाँ, तोरा बकरी चराबै छ तू जकरा दूरा पर कहै छी चार चार गो खटा आ अनाथ बच्चा ला दूध होतो से ढोआइ छला। से तऽ सब चीज तू देखै छल। छोड़, बात बीतल बात के जते उखाड़ब जते हमर करेजा फटत दाई। हाँ। जे देखल से देखल, किनको नहि कहिह। ना ना काका, आइ हम देखलियो, कल कोई और देखतो, कहियो न कहियो तऽ पता चले जतै कि तोहर लोक बेटा सबके की। पता चलतै तऽ की करबो? उ तऽ शुक्र मनाबा काका कि धान सब तोरा औंठा लगवा लेलको, लऽ लेलको जमीन जथा बेटा दुनू, लेकिन दुनू आँख जे तोहर बचि गेलो न तऽ तू मरि गेल रहिता। उहे ऊपर वाला के कहै छी। तू मरि गेल ले रहिता। जइह सरकार जल्दी। ना, ना। लेकिन नहीं न बंद कर। एना किया बजै छ तू? कहै छी दू टू कपड़ा, दू वक्त के खाना ककरो दुआरी पर तो जते बनेने छौ ना काका, तोरा जिंदगी भर कोनो रखल ला तैयार भऽ जेतौ, लेकिन तू अपना मान पगड़ी इज्जत प्रतिष्ठा लेल नहीं ककरो दूरा जाइ छौ। तोरा दूरा पर दोसर जाइ छलियै चाय से का रोटी मांगे की। हाँ, अखन तो लाजे नहीं जाइ छ ककरो दूरा। हम बुझै छी, हम तोरा ओतऽ जाइ छलियौ ना गाँव लाबे। हाँ, हमरा बुझल छै। वही लेकिन बात एहन से नहि हम कर। केकरो दरवाजा पर नहीं जाइ छियै। अरे, एक कप चाय हम पी लेबै तऽ कते बड़का मान भऽ हाँ जेतै। कहते बिस्कोसी बाबू दोसर के दूरा पर चाय चाय पिए पी लगलै। लेलकै। तै दुख अपन करेजा में हम रखले छी, मन में बसा के रखले छी आ जे बीत रहल से हम काका कर रहल छी। अकाल जे पड़ै, भादो महीना अकाल जे पड़ै, या छो बकरी बैसल पाउच करै छो। बकरी भादो एगो महीना- बकरी हेरा जतै, चार चोटी से मारत। मारै छो? मारत। उ छोराउनी से हुरकायत, उ छोराउनी से। देखियो हो ना, कोढ़ी फूट जतै ओकरा। आ मौगी सब नीक छै? हुरकायत। बाप रे, लुंगिया मिर्चाई जब तक हमर थूमी रहल तब तक तऽ ए ककरो नहीं चले। केकरो न चले की। आ जौं जौं हमर बस नाम से केवाला करबैलक उ सब अपना नाम पर भादो तहिया से। महीना जे खिचड़ी बनो तोरा दूरा पर, हमारिया लगे जाइए। हाँ, आ की दिन भऽ गेलो कि आइ तोरा मरसटकी नसीब नहीं होइ छौ काका। हमरा कना ये तोर दुख देख, समय ककरो नहि छै। की रहा, की भऽ गेल काका? हम ताना नहि मारै छियो, तोहर रहीसी देखने छियो से कहै छियो। जानती हो? नहीं, एहन काम नहीं कर। तोर दुख देखलो नहीं चाहिए। हमर जे बियाह भऽ गेल होती काका, तऽ हम अपना सासुर लऽ जैतियो तोरा ओतै। जब तक जीता रहतो तब तक हम तोरा रखतियो ओतऽ। जा। ठीक छै, जाइ छियो। जा। सुना ने। हाँ। कहलियो कि बेसी जे कोइ चीजके दिक्कत होतो तऽ हम बने बादमे रहै छियै आ ना तऽ मालिकके हम बर्तन धोइ छियै। हाँ। ठीक। कतौ भेंट होबो तू हमरा दिल के बात कहिया काका। ये नीक नीक चीज खाइके होतो तऽ हम गहूँम धान बेच के आनि देबो तोरा ला। हमरो अपन बेटिए बुझिया तो की हमर क्रिया खाता कि तोहन करबा किछो। तोरा 10 गो 20 गो पाइ कौड़ी चाहियो ना तऽ हमरा तो कहिया कि 5 किलो गहूँम मकई बेच देबै। हमर माय देखा थोड़ी जाइ छै, हमरे पर घर छोड़ने छै। काका, खा ना हमर क्रिये, हमहूँ बेटिए जकाँ छियो। ठीक है। कोनो दिक्कत नहीं करिया तू। कोई दिक्कत ना। देखो, एहि दुनियामे ने इंसाने आदमीए आदमीके धरनिया होइ छै। जे इंसान एक दोसर इंसानके दुख नहि समझलक, तकलीफ नहि समझलक, ओकर धरनिया नहि भेल, यानी कि ओकर सहयोग नहि केलक, तऽ ओ इंसान नहि होइ छै, ओ जानवरोमे गिनती नहि अबै छै। एकटा जानवरके देखबहो, अखन एहि बकरीके तोरा कोनो कुत्ता एकटा लपट जेतौ तऽ जते बकरी छै दोसर दोसरके छै ने उम्हर, सब लपट जेतै ओ कुत्ताके पाछू। ले ले हे। लेकिन तोरा बेटा सबके ने देखिया, कोरी फूट जेतौ। जा। नीक नहि कलको काका, दिक्कत नहीं करिया। तोरा जे किछु के जरूरी होतो हमरा कहिया तो की कहबा ने। हाँ, ई नहीं कहबा। सोचिया कि हम विस्कोसी छी ते नहीं कहबै, ललिया के शिकायत होत। तोर शपथ कहै छियौ काका, हम ककरो नहीं कहबै। ठीक। तो हमर बाबुए जकाँ छौ ने। हम बाबूके लाइ मुड़ी कीन के आनि दै छियै कि धान बेच के, तोरो आनि देबौ। काल्हिखन एते रहिया, हम नेने अबौ। हम अते रह छियै। हाँ, आइ कढ़ी भात बनलै हमरा घरे मार के जल आ भात खाबा ना। आनि दियौ। अच्छा बिहान नेने अबो खुद के रोटी। पेट जरल में कोनो चीज नीक न लगै छै। हाँ से तऽ ठीके कहै छै। काल्हि हम खुदी के रोटी नेने अबो हरियर मिरचाई के चटनी। चोरा के लै छै। एतै रहबा ना? ठीक ठीक। ला ठीक छै। माटी के गोर ई बनल शरीरिया माटी में मिल जाई ओ भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई ओ भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई। धा हे ली आ हे हे अर्र आ आ आ। अरे राम। कहलिए कि बाबू वाला संपत्ति सब सब तऽ लिखवाइए लेले छ। आँय सोचले छल कि उ वाला जे के बड़का अथी है ना प्लॉट खेती उ बेच के आ एगो दूगो ट्रैक्टर खरीद लेती रह पूरा धान गहूम सब बाबू होते रह। हम तऽ लेबौ जेसीबी आ तोरा सबके जे लेबे के हौ से ले। तऽ की कहै छै भैया कहै जेसीबी लेबै? चल ना। जेसीबी की करबे लेके ट्रैक्टर कते अच्छा का। गोर लगै छियौ। हाँ ठीक की ठीक छै। आई हो तीनू भाई केम्हर जाइ छौ? ऐसे बाद उद घूमे ला लिए देखे ला लिए कनी। खेती सब देखै छियै। खेती? जमीन बेचै छौ की? हाँ हाँ। कहलियौ एकटा बात कहबो तऽ बुरा नहीं लगतौ ना? बुरा केला लगता है? बोल ना। तोहर बाबू कते कहबै का रहलखिन कि अखनो छथिन कि बिस्कोसी काका हाँ। के नीक चरण धोची बकरी हम बदमाशी करै छै। बिस्कोसी काका 3 गो बेटा छौ, राम लक्ष्मण आ भरत। शत्रुघ्न नहीं लिखल रहे नहीं आले। तीन तीन टा जकरा बेटा रहतै तकर बाप बकरी चर हट न बकरी चरतै। हाँ एते 20 कोस में नाम सोहरत। जकरा दूरा पर खिचड़ी बटाइ छलैया, दाल भात चोखा बटाइ छलैया, चूड़ा मीठा बटाइ छलैया, दही चूड़ा हम सब आनऽवला आ तकरा देखलियो आइ बिस्कोसी काका के बकरी चरावला पठेने छौ। अइहो तोर सबके हाथ नहीं थर थरलो लऽ गेलहु लहान आँख देखबाबेला आ दुनू औंठा तू घसबा लेलहो। अरे सब संपत्ति तऽ तोरे सबके होइतियो ना। ककरो बाप माय मरै छै तऽ लऽ नहि जाइ छै। बाप माय अपना नाम पर जे रखने रहै छै उ बाले बच्चाके होइ छै, बेटेके होइ छै। यहाँ तक कि बेटियोके नहि दै छै। बेटीके कते देतै? दान दहेज दऽ दै छै, ओहिसँ बड़का जथा थोड़ी दऽ देखो दै छै। भैया तोरा समझा रहल छै। हाँ? समझाबै नहि छियौ, दुनियादारी बात कहै छियौ, ऐतिहासिक बात कहै छियौ जे दुनिया में हुआ के चाही। एगो अच्छा, बाप नहीं के दे नहीं दे नहीं तो ना बाजा न दा हमरा। देखा हम करिया वह है जे अपना मन कहतो, लेकिन सुनऽ के चाही सबके। कहै छी सुन सबके आ करी अपना मन के। बाप हमर है तऽ हम हाँ? न बुझबै कि तू। हाँ हाँ हाँ? अखन जानै छौ अखन तोरा अपना अपना औंठा में जे दम छौ तऽ तोरा होइत होतो हमरा जकाँ कोइ नहि छै की बा अपना कमाई पर धन के धन पर जे राज करतहो ने ना आ छाती उतान के चलतहो। ये तऽ केकरा ला तऽ कमैले कहियौ। हो? हमरे सब ला न कमैले है। तोरे ला कमल को तऽ जे कम कहै छी हर बार से खर खाए बकरी अचार खाए कमाए लंगौटी वाला खाए धोती वाला। हाँ हाँ बेचारा एते कहबै का तकरा तू की करू जे कहलहु जे बकरी के डोरी धरा देलहो आ तीनों भाई ओकरा से औंठा घसबा के ओकर संपत्ति लेके कोनो जेसीबी किनै छौ, कोनो ट्रैक्टर किनै छौ, ये हमर कोनो बाप हम कुछो कर सवारी। तू जो अपन काम कर जो। रे चुप ना चल भाई, सुनी चल। ना बात। हे, ओ कर सुना सुना कहै छै बीतल माघ 29 दिन बाकी अपनो मौगी के बाल बच्चा भेल होतो, अपनो कोख में जाय जन्मल होतो, जहिया अपन दिन बिगड़तो ना तऽ अहू से बदतर नौबत भऽ अच्छा जहिया दिन बिगड़ जेतै तहिया ना तू तऽ एक टुक रोटियो दै छहु बाप के, मोती भगवान देने छौ दीनानाथ तऽ, लेकिन तोरा तऽ एहन भऽ जेतौ ना जे आँख ठेहुना बैस जेतौ, देह में घुनाठी दऽ लेतौ। ए, समझाबै छी कि बदुआ दै छी, आ हाँ? हम बदुआ नहि दै छियौ, एहि जन्म में करै छी तऽ एहि जन्म में ये हमर पाबै बाप हम छी। कुछो करी तोरा से की मतलब? चल, देख। हमरा तऽ हम तऽ जेबे करब, लेकिन एक चीज नोट कऽ लिह, ई सवा हाथ संगी सबके ऊपर छी, कियाकि दुनिया में बहुत कमे आदमी छी जे जकरा कोख में जाय जन्मल भगवान नहि दै छथिन तऽ ओ एकबत्थे रहै छै। आ तोरा सब जैसन बेटा से नीक ने निपुत्तर रहे लोग, बाँझ रहे। रे बाप रे बाप भैया, के केना धन बोलै अछैत छै में ओ? बाप के तू बकरी के डोरी धरा देलहो, दूर केहन छै। एक चीज नोट कऽ ले, अरे अपनो हमर जे बाप हम कुछो बोलै अपनो जे जाय जन्मल छौ ने ऐसे बदतर तोरा साथ न कलको तऽ तू कहिया जो ने, जो, जो। अखने ललिया नहीं चल जतै एतऽ से, अखन रहबो आ देखबो ओहुना हम एहि गाँव के जो, जो, बेटी जो। अच्छा, जो, छियै। देखिए, जो। ठीक ना, तोरा एहन एहन के नीक नहीं होतो जे बाप माता ए, एगो बात कहियौ, ओकरे ओहो ठीके कहलकौ हँ। बुझलही अपनो सबके जे धिया पुता होतौ तऽ जेना अपना सबके लियन बाबूके तेनते अपनो सबके करतौ। हाँ हो भैया, तू तऽ ठीके कहै छै। छोरी लेकिन ठीके कहै छलो। तऽ तू आर ओकरे डाँटै छलही ने? ओ बढ़िआँ बात कहलकौ तऽ तोरा खराब लगलौ, डाँटै छिही तू ओकरा। आँय तब की करबै? चल बाबू, चल बाबू लग पहिले। पानी पानियो हियाँ पर आब न है। अरे बाप रे, भैया ए उ ठीके कहै छलै लेकिन ललिया ना। हाँ बाप रे बाप, अपना सब ठीक नहीं कले रे। यो बाबू भैया सुतल आयो रे। भैया। बाबू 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 की भेलै रे? देख न रे। ओ भैया, ई तऽ मरि गेलै हो। कहाँ खट खट करे है रे? मरि गेलै हो। मरि गेलै मोर बाबू। बाबू मरि गेलै बाबू बाबू मरि गेलै बाबू। बाबू हमर मरि गेलै। मरि गेलै मरि गेलै। बाबू हमर जिता रह चल त तारी लाग तोरे सके से अपने अपने सके कारण भेलै हमर हो। तारी पीवे चल बाबू ओकरा दुकान में से। बाप रे, अपने सबके कारण मरि गेलै। बाबू चलो चलना एकरा जल्दी चल। मरलो भैया एकरे। बाप रे बाला, चलना चलना, देखै छियै डॉक्टर के कहीं होतै कुछो बाकी उकी तऽ जी जतौ रे बाबू। बाबू ला चल जल्दी रे।